आँखि तोड़ देबो हम। जाइ छियै कोनो लाज देतै शरम फेर नहि 10 टा करैत गारि पड़तै। धछिया के बेटी सबके अखनी हम बाप से जे छै से भेंट कऽ के हम रखि दै छी। ई पहिले कह, तोहर बात हम की सुनबो? उ झुगनिया के जे छै बेटा के जे बियाह भेलै हन, माय गे माय, उ सामान आ ओन्ना के 9 लाख रुपया छै से गिनती देलकै हन। आ देखी ओकरा हगुआ के से देखी, घिबाई वाली के से देखी, खंगरेठा वाली के से देखी, सबके जे छै से बाल बच्चा सबके बेटा के बियाह केलकै, सबके दान दही एकटा तिलक जते पैसा गछने रहै ओहिसँ जादे कऽ के देलकै। आ तोरा बाप के उपाय नहि छौ। कहै छै शेर से के अढ़ाई बेके 2.5 लाख में तोहर बाप जे छै से अखन तक हमर पैसा जे राखि लेलको मात्र 50,000 देलको रह, 2 लाख कहिया देतौ? कहलियै ने तऽ हमरा मायके तऽ ऑपरेशन भेलै ने, तऽ ओहिमे पैसा खर्चा भए गेलै 2 लाख रुपया, तऽ हमरे लए ओरिया कऽ रखना रहै जे दए देबै कहि कऽ। ई पहिले कह, तोहर माय मरलो नहि ने, जिन्दे छौ ने? केना बात करै छियै? एक माय माय अइसन ककरो किए एहन बात कहै छियै? जी गेलै तऽ नीक भेलै, भगवाने कहै छै कहुना कऽ जी गेलै, नीके सुखे रह हमर माय कहि कऽ। अहाँ केहन बात करै तोहर छियै? माय नीके सुखे रहो आ एतऽ जे छै से हम जे दुख काटू। आँय, जकरा जे सबके जे बाल बच्चा के देलकै, एक तऽ जे छै से अगुआ के बज्जर खसे की कहलकै एना देतै एते देतै, नहि। आ से 2.5 लाख में जे छै से एकदम झड़ा फिर रहल छौ तोहर बाप। नहि कहलकै से मतलब आब 2-4 महीना आब माँके बकर बकर ऋणे उठा केलकै तऽ आब ऋण सठि जेतै ने तब एतौ देतै, हमरो दए देतै। कहलकै कि तब तोरो हम पठा देबौ पैसा, से कहलकै। ई सब कुछो नहि, माय डंटा से जे छै से आलू के साना तोरा बना देबो। चुपचाप बाप के कही फोन कऽ के जे हमर 2 लाख रुपया बाकी छै से दै ले। माय ये फोन तऽ कहलकै कि माय कहुना कऽ बचि गेलै तऽ ओ नीक भेलै ने, मरि जेतियै तऽ कथी हेतियै? देतै 2-4 महीना मे दए देतै अच्छा, ने अहाँके। तोहर बाप ई बात कहलकौ? आँय, उ टुनकी बा ई बात कहलकै? ओकरा तऽ बढ़िया से कही आबै ला, टीक पकड़ के हम ठीक कऽ दै छी। कहलकै नहि तऽ बीच मे ककरो से ऋणो कर्जा लए कऽ दए देबै से समधिनी कहिया नहि कुछो अथी एना ओना करै तऽ लए। नहि, उ कहियो कहियो से नहि रहै छै, ओनाहि करैत करैत जे आब कते दिन भऽ गेलै, 1.5 साल भऽ गेलै, 1.5 साल में अखन तक 2 लाख रुपया हमर नहि देल। तऽ 1.5 साल में बियाह हो कर्जा रहै ने हमर बाप। चुप जा, तोड़ के हम रख देबो, तोड़ के रख देबो। भीख मंगा के बेटी बाप के सपोर्ट लेबी तऽ तो भाई घर के इज्जत भेली। तू ऐठवा के दही जे हाँ हाँ बाबू जल्दी हमरा पैसा दऽ दो हमरा कहलियै साउस तऽ के। कहलकै कि से आब भए तऽ 2-4 6 महीना कहि रुकै लए से कोइ से जन्ने अखन हम गेलहुँ ना दूध लए गेलहुँ हँ ना, उ सबटा ओतऽ ओकरा गाय लगन भैंस लगन सब दूध वाली रहै, सब हमरा कहै छै ए एते सुन्दर लड़की रहै, हर चीज भऽ गेलै आ कोन जे छै से उपाय चाह तऽ बेटाके बियाह केलकै, ओहि पैसासँ जे छै से झोपड़ी हटा कऽ महल नहि बना सकै छै, से सब हमरा दूसि रहल यऽ लोक। ठीके ने कहै छै? देतै आब औंठी कहने रहै तऽ तुरन्ते देलऽ ने औंठी, आब तुरन्ते के तुरन्ते ओ कतऽ 2 रुपैआ के औंठी हमरा तू सिखबै छै? उ लगै छै कोन हाटिया पेठिया पर के औंठी आनि के हमरा बेटा के ठेल जे कारी खटखट भऽ गेलै। 25,000 पड़ल छलै बाबू कहै रहै 25,000 पड़लै यऽ। झूठ बाजै, झूठ बाजबै जे 25,000 रुपैआ के हम नहि आँखि देखलियै हँ। भीख मंगा के बेटी बाप के कही फोन कऽ के जल्दी जे छै हमर 2 लाख रुपैआ देला, अगर नहि दऽ गेलही तऽ कान पकड़बो बारि देबो, हम ओहने आदमी छै, तोड़ि देबो बढ़िआँ सँ, समझली? भीख मंगा के बेटी तहिने गे केहन सबटा अथी भेल छै, उपाय रहबे ने करे, बेटी के बियाह के लेल बेटी जनमाबे ने चलले रहे। जल्दी फोन कर। बाप, ई गाम घर में हाँ, पता भरि नहीं गाँव में सौंसे एते बढ़िया भऽ गेलै। बच्चा। सुनियो तऽ काका। अरे नहि मराबै छै हमरा। हाँ। ई बतबू, ई जे ललमुनिया काकी जे छै, ई दहेज के खातिर जे अपन पुतोह के मारि मारि के हालत खराब कर देने छै, काल्हि के हमर सास आरू जे एना करतै तऽ केना हेतै? अहाँ किया ने अरे समझाबै वएह छियै? बात तऽ काल्हि से जे छै से दिमाग में भरल यऽ, कए गो काजो फुराइए, काज नहि भऽ पबैए। एना जे ई करै छै एहिमे इहो फाँसी, समाजो फाँसी, आ एकरा देखा देखी दोसरो घरमे देखै छियै सएह हाल। शुरू भऽ गेलै ये देखा देखी, बुझलियै? ओहि पुबारिया टोलमे अहिना एगो अंगूठी खातिर अपन पुतोहके मारऽ लागलै एकरा देख कऽ, ललमुनिया काकी देख कऽ। आ ई बेचारी देखियौ तऽ कते भोलापंथी के, एहन पुतोह तऽ मिलतै नहि, सुनू, डिबिया लए कऽ खोजतै तऽ भेटतै। सुखलाहा सरलाहा सब जे छै गरीब लोक छै, आ से संतोष केलकै, ओकरा जे छै से काजुल सुन्दर पुतोह भेटलै। हाँ। कहलक जे मालिक हम ओहि 10,000 रुपया से संतोष करै छी, वही ने। हमर घर नीक रहए, सब एकदम फलैत फूलैत रहए, हँसैत रहए, से नीक। आ एकरा तऽ इएह उपाय छै। तऽ अहाँ कोनो की की चाहै जमीन छियै? जथा छै, कोनो पेट तऽ नहि भरै छै जे नहि, ओहि देखियौ एगो बात कहै छियै, अपना तऽ घर केना रखने छै, जमीन के कथी धो धो के बेचतै, ई पीतै, जमीन के बेच के अपन कोठा मोरा नहि बनेतै? ओ दहेज के खातिर जे छै मारै छै पुतोह के, दहेज ला तऽ घर हम ई बनेबो, कहै छियै जे दहेज ला तऽ ई करबो। अनकर देलहा से किछो होइ छै? नहि, ओकरा अनकरे देला से हमरा तऽ लागैए भीख मांगी, भीख मांगि लेतै जकरा से बढ़िआँ भाग्य हइ। नसीब में जते लिखल छै ओतबे हेतै, कनि कम कनि बेसी, धनिक अमीर सब अपन अहाँ गुजर की करै छै। चाहै छियै? आँय, एहिना मारि मारि दे दोसर के बेटी के हम किया ई बात चाहबै एहन तऽ की हमर करबै? दुश्मनो नहि चाहे फैसला नहि करबै अहाँ बड़ बुजुर्ग छियै गाम समाज के तऽ नहि फैसला करबै ठीक छै हम फैसला करबै एगो काज करू कथी इहो सब लेकिन जहिना कहलखिन है ने हम तऽ जेबे करबै हम तऽ जाइ छी कहै लए असगर नहि जाओ झोटम झोटा कथी ए, दू चारि गो के झोटका संग मे लए जाओ हम केकरो से कम छियै नाम छै मिरचाइया वाली बढ़िया से मिरचाई ठीक छै लगा देबै हम हमरा से हम लाख बुझै टका लगा छियै देबै हम मुदा असगर जे छै ने बृहस्पतियो झूठ बजै छै ओना नहि जाओ आ हमहूँ कतौ समोर करै छी दू चारि आदमी अहाँ बुझलखिन सब डरफोक छियै ई बड़ भऽ के पंचायती नीक गप नीक सुझाव के देबै तऽ आओर अहाँ पीछू माथा भागै अच्छा छियै ठीक छै तऽ हम एकरा बापो के फोन करै छियै हाँ, बुझलखिन जकरा भाइयो कहै करै के छियै यऽ सबके आ नहि कहू। हेतै तऽ हम डायरेक्टे सरपंच मुखिया कहै छियै यौ सरकार रे समरे वाला होय तऽ आवेदन जे छै कहै लिख कऽ नहि छियै जा कऽ कहू आ लए कऽ आबू नहि नहि आवेदन हमहूँ जाइ लिख कऽ छी। दस्तखत कए कि मिनुषा हमरा जा, अंगना के बढ़िआँ खिस्सा जकाँ कहू। बुझा दै छियै हाँ, गाँव झोटा नहि पकड़ि ए, कऽ सुनो पट्टा सुनो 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 बाप रे बाप ई बिहार जकाँ जे भागल जाइ छथिन कनिए गाँवके कना फूसीके लाज लिहाज छनि कि नहि सौंसे खिस्सा होइ छै जे बाप रे एहि अवस्थामे कई लोग पहलवानी केलकै हेँ ई पुतोहुके मारै छथिन अरे ओहि दर दहेज पर ई जीथिन हँ हिनका अपना उपाय नहि छनि बेटा ओते कमाइ छनि घर दुआर एहिसँ बान्हत ई चुप चुपथिन हाँ। ई बात जे अहाँ कहै छथिन से ई तऽ अपना बेटाके बियाहमे 12 लाख रुपैआ दहेज लेलखिन हन आ सब सामान पिकअप पर लादि गेलै से हमरा कोनो नहि आँखि नहि रहै सब देखलियै आ हमरा बेटा कथी देलकै एगो साइकिल देलकै आ एगो जे छै से 2 रुपया वाला औंठी देलकै एगो फटफटिया गछने रहै से देबे हे नहि सुनो केलकै जे जेहन लोक रहै छै ने तकरा तेनाही लेनी देनी होइ छै बुझलखिन तऽ लेनी देनी तऽ कहैके मतलब अपना स्तर यानी पर कि होइ छै जे जेहन रहै छै ते हमरा अरे। बेटा कहलकै 2.5 लाख रुपया देबै 2.5 लाख में 50,000 देलकै इहो बरात गेल रहथिन सुनै पाइलथिन ऐं तऽ एकर मतलब इएह मनालकै तें 2 लाख रुपया एखन तक नहि अरे दऽ दू रहल छै लाख 2.5 लाख 5 लाख व्यवस्था से नहि लेथिन गौआ घरुआके बजाबथुन ओकरा बाप बेटाके बजाबथुन मुखिया ई जे मैनेजर के कहै कहथुन छथिन जे हाँ। जे जेहन रहै छै तकरा तर हमरा घर नहि हमरा नहि, घरारी नहि, नहि, हे नहि हमर- खेत पथार हे नहि हमर बात- हमरा गाछी वृक्षी नहि हमरा आँय? बात वापस कए दौथ लेकिन 12 लाख से जे तुलना केलखिन से नहि ने होइ छै कम बेस ने होइ छै लड़को पर होइ छै जरो जमीन पर होइ छै दैया के दैया खैर एहि खिस्सा के छोड़ौथी बात ई करौथ या तऽ ई जर कहथुन जमीन हमर नहि छै हमर बेटा नहि छै पढ़ल लिखल हमर बेटा लूल लांगर हिनकर बेटा सोझ तऽ से तऽ जे देनहार रहनि जे करेनहार रहनि ताहि समयमे सोचतौ बात तऽ बितलै लेकिन हिनका बुते नहि होतै हमरा कहो तऽ हम सरपञ्च मुखिया कहै छियै बुझलखिन हम सरपंच पंचायती मुखिया के कहथिन आ ओकरा बाप के बोलाथिन आ तकर बाद हमर 2 लाख रुपया दऽ एहि दे बीचमे ई मारपीट कम कए एथुन जहर माहौर खा लेतनि तऽ हिनका जे होइ छनि जे हम ताहिके बाद मलगोबा पायब से ओ सलाखमे रहऽ पड़तनि ओ थाना जेल बढ़िया छै बुझलखिन जहर मार खा लो अरे हमरा बा। बेटा के जिंदगी से चल जाओ हम बेटा के नीक घर में बियाह करबै जे जान दै छै ते घर से झोपड़ी से हमरा जे महल बनि मूर्ख वाला दिमाग नहि राखू जे दू बेटा के जिंदगी चलि जाय ई रहथिन थाना मे ताहिठाम कुकुर भुगतनि गिदोर भुगतनि ई नहि बुझै छथिन मारपीट कम करू हमरा बुझा दैया ओहि समधि के इएह बरात गेल रहथिन आ इएह जे छै सिखा पढ़ा ओए, देलखिन तें नहि कुछो हो दऽ मे रहल एहने कुकर्म करै छी जे हमरा ककरो जी कहबै पर जे कुत्ता रुपया नहि भोगतै दैले फिर के जी पर कुत्ता भोगतन बात गिद्दर सुनो। होला टटीवा सब हमरा घर के बर्बाद कऽ देलक हन फेर अनसन नहि बाजथुन नहि तऽ गौआँ जे छै से ढाट बान्ह कए देतनि हिनका पर हिनकर पैसा भेटतनि मारपीट नहि करथुन बुझलखिन मारपीट करथिन गाँवमे दोसरो जे छै दोसरो घर बिगड़तै आ संगे मारपीट नहि एतऽ जे छै झोटा पकड़ कऽ मटिया तेल ढारि कऽ आगि लगा देबै फांसी पड़ि जेथिन एना करतै एकरा तऽ हम छोड़बै नहि आइ जे ने से करि देबै केना गेलियै ये नेपाल वाली दीदी बाप रे बाप देखियौ देखियौ कते मारि के हालत खराब पर ने अहाँके बुढ़िया कते यऽ रानी धोचिया कते यऽ आइ छोड़बै ने हम धोचिया के नहि नहि कहियो ओकरा कुछो नहि कहियो कि हमरा नहि तऽ फेर मारिते मारिते मारि देतै नहि एना केना मारि देतै हैं किया एते अथी सहै छियै दुख तऽ सब पड़तै ने की करबै किया सहै लए पड़तै ई बतबू तऽ आइ अहाँके साउस दहेज खातिर करैया काल्हि हमर बुढ़िया कुछो करै खातिर एना करऽ लागतै तऽ की हेतै एते मन बहरल अहाँके बुढ़िया के नहि देलकै हमर बाप तऽ की करबै हम सह तऽ नहि पड़तै देलकै हमरे नहि ने। देलकै एते बाप के औकात छै अहाँके घरवाला के जिंदगी देतै तऽ कमा लेतै अरैज लेतै आँय ई बुढ़िया जे मक्खी चूस कहीं के चाय में से मक्खी के निकालि के तब चाय पी जाइ छै से सोचै छै दोसरो के ई बुढ़िया एतै ने तऽ रानी के हम छोड़ब नहि बुढ़िया के नीक से हम कल्ला पर दऽ के मसाला पीसब अहाँके बुढ़िया के धोचिया के ये साइड तू जे हमरा पुतोह के तू चढ़ा बढ़ा के भी घर बर्बाद कर छै घर बिगड़ी के भाई कुटनी, दाही, से किया की गे सोचलियै दोसर के बेटी के मारि देबी दहेज खातिर तो- तो कुछो खातिर ने बाप के एते औकात रहो ने तोहर नहि तऽ देबै अपन तऽ बाप एक दोसर के तोहर कथी हमरे छै? देबै, सब कथी जाहि छै? तू हमरा घर बाप के से अपन पहुँच अथी होइ छौ। उठा के लाबि ले लाज गगरी होइ छौ। उठा के लाबि ले बुझली बाप के तऽ अहाँ भिखमंगा रहै बाप मैया गे मैया ई मौगी छै ओहि गांव के एकर मतलब मौगी जे छै से छै। तू एकरा बाप के सिखा देली जे हम नहि देला किया दहेज। सिखायब हम किया सिखायब खबरदार अहाँके हमरा घर के खातिर खिस्सा जे छै मैटर तू नहीं आ बीच में अंगरी नीचा में रखना तऽ हमरो तोहर अंगुरी तऽ छै बढ़िया से ककरा तोड़ देबो तऽ तोरा छोड़ि देबो आँय हमरा आँय हमर सास नहि छै दोसर के सास नहि छै रनमा के सास नहि छै एना कहाँ मिर्गी ए उठल छै जनवलवा आँय? दाई तोहर साउस नहि छौ नहि लागू। तोहर साउस के आइ बाप जे छै से पकड़ पकड़ दे बाप जे छै 10,000 सिर्फ रुपया नहि दे रहो से तऽ कते अच्छा। गु माछी इकट्ठा हमर कऽ कोइ देलको नहि गु माछी करलकै अहाँके एते बाप के औकात रहै ने तऽ एहिठिना के लाइफ के धऽ दैतियै कथी लए दोसर के बेटी से भीख मांगै छियै भीख दियौ जनवलवा दाई हमरा अंगना से भाग के बच्चा देखै नहि छियै तोड़ कऽ हम रखि देबो तोड़ देब हम बुझलियै गाड़ी सब आबैया, भाइ गाड़ी सब करै छियै ने, आबै छै। ओते बेइज्जत कर देबो तोड़ कऽ हम बढ़िआँ से राखि देबो, बढ़िआँ। कथी तोड़ कऽ तोरा छोड़ देबो ए माय छोड़ से डाली तैने तू हमरा अंगना ए, तोड़ देबो हम ये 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 चल हमरा घर के खिस्सा करै छै। बाप के कहीं पैसा दैला तोरे खातिर जे छै आ हमरा घर ककिया के के सबटा डर बर्बाद है करैया। आय ठीक छै रावड़ी देखी 10 गाम के लोग के बजा के लाबै छियो तब मुंह में तो थूक दिया देबो तो आज तोरा खातिर ई मौगी हमरा एते बेइज्जत कऽ गेलै हन उ टट्टी बा घुंघरू जे छै उ बुढ़वा हमरा लड़ले हन से किया लड़ले हन किछो न कहलियै ओकरा हम अपने मन एलै तू चुपचाप एतऽ से चलि जो आ जब तक तोहर बाप पैसा नहि देतौ 2 लाख तब तक अइहे नहि कतऽ जेबै? पैसा देतौ तकर बाद चलि जइहे कतऽ जेबै बाप लग चलि जो चलि जो तऽ तोड़ देबो हड्डी पर कबड्डी खेल जो जे चले लायक नहि रहबी जो आ बाप के कहिया जे जतऽ से होय घर बेच कऽ होय घरारी बेच कऽ होय चाहे खून बेच कऽ देह बेच कऽ होय लेकिन हमर 2 लाख रुपया कहिया दै ला आ 2 लाख रुपया देतौ तकर बाद दै देतै 2-4 महीना के बाद में देतै हम कतौ नहि जेबै हमर बाप बहुते गरीब छै बस तऽ 2-4 महीना के बाद देतौ तऽ 2-4 महीना के बाद दे गरीब अमीर हम किछु नहि बुझै छी लोग की कहतै जे बेटी की भेलै जे घुरि कऽ आबि कऽ नैहरा मे ओगरना छै से कहतै समझे समझे चल पहिले भाग भाग।